से ज्यादा अखन अहाँसँ सवाल नहि करब, लेकिन अखन 24 घंटा अपनेके एला नहि भेलैया आ अगर सदरमे अपनेके रिएक्शन केने हेबै, तऽ ओतऽ किछु अखन मे जस्टमे अहाँके किछु कमी देखेल है, जाहि पर अहाँके तुरंत नजर पड़ल है जे नहि, एहिमे सुधार करऽ के छै या? अभी वो जो है, अभी हम अस्पताल का भ्रमण नहीं कर पाए हैं। आए हैं तब से जो है कि बहुत सारा काम पेंडिंग पड़ा हुआ था, तो उसको निपटाने में लगे हुए हैं और लगातार काम कर ही रहे हैं। थोड़ा इससे ही मिलता है फुर्सत तो हॉस्पिटल का भी निरीक्षण करेंगे और देखेंगे, जो कमी होगी उसको। अखन जे छै, चिकित्सकके ज्यादे कमी छै आ जे चिकित्सक छथिन, हुनका आवासित भऽ कऽ रहऽ पड़तै। ओहिके लेल चूँकि हमरा वित्तीय प्रभार नहि छलए, तऽ ओहिमे जे हम उचित कार्रवाई नहि कऽ पेलियै। तऽ सरसँ हम आग्रह करबै जे एहि बिन्दु पर सब जय मिथिला। हम सरोजा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। अखन हमर रूबरू सिविल सर्जन डॉक्टर हरेंद्र कुमार संग छै अछि। हिनका से जानब, ई काल्हि प्रभार लेलथि है, मधुबनी में स्वास्थ्य के क्षेत्र में हिनकर केहन योगदान रहतनि और की प्रायोरिटी रहतै, की आगा के प्लान छनि मधुबनी के। सर, सबसे पहिले तऽ अपने के मिथिला में बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद मैडम। सर, मिथिला में कते वर्ष से मिथिला में रहि रहल छी? हम करीब 40 वर्ष से मिथिला क्षेत्र में हैं। दरभंगा में रहे हैं। आ मौका भेटल है मधुबनी में। मधुबनी में। मधुबनी में सर, स्वास्थ्य के क्षेत्र में आगा अहाँके केहन योगदान रहतै? कियाकि मधुबनी के स्वास्थ्य पर जे छै से बहुत ज्यादा सवालो उठैत एलैया। देखिए, मधुबनी क्षेत्र अपने प्राकृतिक छटा और वातावरण और स्वास्थ्य के अनुकूल है। फिर भी जो है कि जहाँ लोगों का जमात है, वहाँ पर डिजीजेस हैं। स्वास्थ्य विभाग चूंकि हमको इस क्षेत्र में स्वास्थ्य, लोगों का स्वास्थ्य देखने के लिए भेजे हैं, तो मेरा प्रयास रहेगा कि यहाँ के लोगों के लिए एक अच्छी स्वास्थ्य सुविधा मुहैया कराई जाए, अच्छा इलाज उनका हो, अच्छे से राष्ट्रीय कार्यक्रम, खास करके इम्यूनाइजेशन प्रोग्राम को ये हो कि ताकि रोग हो ही नहीं। इम्यूनाइजेशन का हमारे पास ऐसा टूल होता है जिससे कि रोग होगा हो नहीं, इसके लिए प्रयास किया जाता है। उसके लिए दवाएं दी जाती है, प्रतिरोधक क्षमता बढ़ाई जाती है। तो हमारा विशेष करके जो है कि ध्यान रहेगा कि इम्यूनाइजेशन जो है कि मुकम्मल तरीके से कराई जाए, सबको मुहैया हो और इलाज भी सारे हम इस क्षेत्र में मौजूद अस्पतालों का बढ़िया से उसका मैनेज करेंगे। उसमें डॉक्टरों का, स्टाफ का उपस्थिति सुनिश्चित कराएंगे। सरकार द्वारा मुहैया दवा, उपस्कर, ये सारे चीज को वहां पर हम देंगे। लोगों के स्वास्थ्य के लिए हम हमेशा तत्पर रहेंगे। सर, मधुबनी जिला कनिक बड़ा जिला छै आ जिलामे जते भी प्रखंड में जे भी स्वास्थ्य केंद्र छै, ओतऽ किछु ने किछु सर कमी छै। ओतऽ बहुत ज्यादा किछु ने किछु ज्यादा कमी छै और जतऽ सुविधा छै, ओतऽ प्रॉपर वे में हेल्थ डिपार्टमेंट जे छै से काज नहि करै छथिन। एहि पर अहाँके केहन योगदान रहतै? मधुबनी जिला बड़ा क्षेत्र है, ये मानते हैं, लेकिन काम करने वालों के लिए कोई बड़ा चीज नहीं होता है। काम है, सब जगह है, करेंगे। और जहाँ तक आपका कहना है कि स्वास्थ्य केंद्रों पर जो है कि मुकम्मल चिकित्सा व्यवस्था सुचारू रूप से नहीं हो रहा है, तो इसमें हमारा जो है कि बहुत सारा स्टाफ की कमी है, डॉक्टर्स कम हैं। इतने बड़े जिले के लिए डॉक्टर्स भी ज्यादा चाहिए। पैरामेडिकल स्टाफ्स की कमी है, फोर्थ ग्रेड स्टाफ की कमी है और थोड़ा संसाधनों का भी कमी है। तो ये सब हम सरकार से मांग करेंगे, जितना मिलती है और जो हमारे पास मौजूद है, उसको पूरी क्षमता से उपयोग करके हम लोगों का स्वास्थ्य वर्धन का काम करेंगे। से ज्यादा अखन अहाँसँ सवाल नहि करब, लेकिन अखन 24 घंटा अपनेके एला नहि भेलैया आ अगर स्वास्थ्य सदर में अपनेके रिएक्शन केने हेबै, तऽ ओतऽ किछु अखन मे जस्ट मे अहाँके किछु कमी देखेल है, जाहि पर अहाँके तुरंत नजर पड़ल है जे नहि, एहिमे सुधार करऽ के छै या? अभी वो जो है, अभी हम अस्पताल का भ्रमण नहीं कर पाए हैं। आए हैं तब से जो है कि बहुत सारा काम पेंडिंग पड़ा हुआ था, तो उसको निपटाने में लगे हुए हैं। और लगातार काम कर ही रहे हैं। थोड़ा इससे ही मिलता है फुर्सत तो हॉस्पिटल का भी निरीक्षण करेंगे और देखेंगे जो कमी होगी उसको पूर्ति करने का प्रयास करेंगे। आशा करब जल्दी से निरीक्षण करी, फेर पुनः हम आबी और की अपने के प्रथम दृष्टिया जे छै से कमी पर जाइ छै आपका ध्यान। बराबर स्वागत है, आइए। और हम तो कहेंगे कि आप लोग भी हमको मार्गदर्शन दें जी जी कि हमारे क्षेत्र में, हमारे अस्पतालों में, हमारे क्षेत्र में किस स्वास्थ्य सुविधा की कमी है, किस वजह से कमी है, सारा बात को आप सिर्फ अपना समस्या ही नहीं दीजिए, समस्या का निदान भी आप अपने समझ से हमको बताइए, उसको हम पूरा करने का प्रयास करेंगे। देखियौ, मधुबनी में स्वास्थ्य में जे छै से कमी छै, एहिमे कोनो एहन बात नहि छै, लेकिन सर से हमर अनुरोध रहत और संगे पूरे जिलावासी के एगो होप, आशा छै जे सर सिविल सर्जन के तौर पर एलखिन हेँ तऽ जे भी कमी छै ओ सुधारथिन। आ सर छथि हमरा संगे जे सिविल सर्जन के प्रभार छलनि हेँ सर के। सर, एहि ड्यूरिंग जे कम समय में अपने छलियै, ओहिमे की कमी देखलियै? एकटा सर सीनियर छथिन, हुनका एकटा कमी देखाबे के जे नहि सर, एहि तरफ अहाँके ज्यादा काज करऽ पड़त या नीक जकाँ ई देखल? अखन जे छै चिकित्सक के ज्यादे कमी छै आ जे चिकित्सक छथिन हुनका आवासित भऽ कऽ रहऽ पड़तै। ओहिके लेल चूँकि हमरा वित्तीय प्रभार नहि छलए तऽ ओहिमे जे हम उचित कार्रवाई नहि कऽ पेलियै। तऽ सरसँ हम आग्रह करबै जे एहि बिन्दुपर सर विशेष ध्यान देथिन। जे चिकित्सक छथिन या पारामेडिकल स्टाफ छै, ओकरा आवासित भऽ कऽ ओहि जगह पर रहै आ जे सुविधा छै, चूँकि दवाइके अब कमी नहि छै मधुबनीमे, बिहार सरकार द्वारा दवाइ भरपूर उपलब्ध छै, लेकिन जे दवाइ उपलब्ध छै ओ दवा समय से खर्चा होइ छै, रोगी मरीज के ओ भेटै, हम सरसँ ई आग्रह करबनि, ओ सब व्यवस्था करथिन। चलू, हमरा सरसँ हमेशा मिथिला तक न्यूज के जरिए जे छै से सर लग आबैत रहब। जे भी कमी देखबै ओ कमी सर तक आबै और सर ओहि कमी के पूरा के पूरा करे के अग्रसर रहत, इएह उम्मीद के संग अखन अहाँ सबसँ विदा लै छी। और अहूँ सबके अगर क्षेत्र में कोनो स्वास्थ्य से जुड़ल कोनो कमी देखाय तऽ जरूर कमेंट करी ताकि हम सर तक मैसेज पहुंचा सकी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।